हमर नाम शोभा झा अछि। हम ई चैनल पर कथा सब आनैत रहै छी। अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब क सकै छी। आइ के कथा अछि एगो चिड़िया खेत में दाना खाइत रहै छलै त ओही के ऊपर कथा अछि। खाइत रहै छलैया त ओहि द के जते बाट बटोही जाइत रहै छलैया त सब कहै छलैया कि देखियौ ई भरत के द देलखिन हँ ओगरै के लेल खेत, ई त सबटा चिड़िये खा रहल छै। तऽ बाट बटोही कहै छलखिन जे अहाँ एकरा मारै किए नहि छियै, मारियौ ओहि चिड़ियाँके। तऽ कहै छलखिन, तहन एके बेर ओ कहलखिन, राम जी की चिड़िया राम जी का खेत, खाओ रे चिड़िया भरि भरि पेट। एकटा भरत नामके आदमी छलथि हेँ, ओ बहुत धार्मिक छलथि हेँ। हुनका पूर्व जन्मके कहानी सब याद रहैत रहै छलनि हेँ। हमेशा ओ सब किछु अपन पुराना जतेक हुनकर छलनि हेँ पूर्व जन्मके कहानी सब याद रहै छलनि हेँ। एक समयमे ओ तऽ ओ अपन खूब धर्म करै छलथि हेँ, पूजा पाठ करैत रहै छलथि हेँ आओर सब काज सब करैत रहै छलथि हेँ। हिरण सब जे झुण्ड सब जाइत रहै छलै ने तऽ एगो हिरणके मारै लए एगो आदमी आबि गेलै। आदमी जे आबि गेलै तऽ ठीक छै, कोनो बात नहि छै। तऽ ओ देखै छलखिन हेँ दूरसँ आ बहुत सारा आदमी सेहो छलैए झुण्डमे। तऽ ओ आदमी जब मारै लए दौड़लकै तऽ सभ हिरण सभ दौड़ कऽ भागऽ लागल। भागऽ लागल तऽ फेर ओ देखलथि जे सभ तऽ भागि गेलै, एगो जे गर्भवती हिरण छलथि हेँ तऽ ओ गर्भवती हिरणके देख कऽ ओ ओकरा बच्चा भऽ गेलै। बच्चा भऽ गेलै तऽ गर्भवतियो हिरण निकलि गेलै, बच्चा एगो छोटसँ रहि गेलै हिरणके। मगर ओ धर्म कर्म पूजा एतेक करैत रहै छलथि हेँ जे हुनका बहुत निष्ठा रहैत रहै छलनि हेँ हुनका पूजा परमे। तऽ ओ जे बच्चा भेलै तऽ हुनका देख कऽ माया आओर दया लागि गेलनि। कहलखिन कतेक सुन्दर ई बच्चा अछि, देखू तऽ बच्चाके देख कऽ माया लागि रहल अछि। तहन ओ बच्चाके उठा लेलथि आओर ओ अपन एम्हरसँ ओम्हर ओम्हरसँ ओम्हर बच्चाके कोनो दूधके व्यवस्था कऽ कऽ सभकिछु कऽ कऽ बच्चाके देबऽ लगलखिन। बच्चाके देबऽ लगलखिन, ओ बच्चा धीरे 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 होइत होइत पैघ भऽ गेलै। हिरणके जे बच्चा छलैए तऽ ओ अपन हृष्ट पुष्ट भऽ गेल, सभकिछु भऽ गेल, मगर हुनका पूजा पाठ धर्म छुटि गेलनि। माया हुनका घेर लेलकनि। माया जे घेर लेलकनि तऽ हुनका बड़ा ई भेलनि जे आब ई हिरण बच्चा केना रहतै, केना नहि रहतै। हुनका ई चीजके बोध नहि रहलनि जे हम धर्मपरमे छलहुँ आ कर्मपरमे छलहुँ हेँ, ई हमरासँ छुटि रहल अछि। तऽ ओ अपन हिरणे बच्चा पोसऽमे लागि गेलथि। जहन हुनकर प्राण छूटऽ लगलनि तऽ हुनका हिरणे बच्चा परमे ध्यान छलनि हेँ जे हिरणके बच्चा केना रहतै, की करतै, नहि करतै, एकरा केओ मारि देतै। हिरणे हिरणे कऽ कऽ ओ हुनकर प्राण छूटि गेलनि। कहै छै जैसी गति वैसी मति। अगर मरऽ समयमे अहाँके जेहन स्वभाव भेटत, जेहन जे चीज भेटत, उएह अहाँके अगिला जन्ममे भेटत, अगिला जन्ममे भेटत। तऽ ओ हुनका हिरनेमे फेर जन्म भऽ गेलनि। हिरणमे जे जन्म भऽ गेलनि, नाम तऽ हुनकर भरत छलनि हेँ, लेकिन ओ हिरण हिरण कऽ कऽ जे मरलखिन तऽ हुनका हिरणमे जन्म भऽ गेलनि। बस ओ एम्हरसँ ओम्हर ओम्हरसँ ओम्हर कूद फान करैत रहै छलथि हेँ सभकिछु, लेकिन हुनका बोध छलनि हेँ पूर्व जन्मके जे हम भरत छलहुँ हेँ, हम धर्म पुण्य करै छलहुँ हेँ, हम सभ काज करै छलहुँ हेँ, एहि जन्ममे हम हिरण भऽ गेलहुँ। बस ओ मोनके चुपचाप साधि कऽ किछु नहि केलथि, एकदम स्थिरसँ रहऽ लगलथि। बस जहन ओ रहऽ लगलथि आ मोने मोने राम भगवानके नाम लै छलथि हँ, सिया राम सिया राम सिया राम सिया राम। ओ अपन चौबीसो घण्टा मोने मोने करैत रहै छलथि हँ। पशुओ पक्षी सब जे रहैए ने तऽ भगवानके बड़ा नाम लैत रहै छै जे हमरा ई जन्मसँ छुटकारा दिअ आओर कोनो बढ़िआँ जन्म भेटय, नहि तऽ वैकुण्ठ धाम भेटय। पशुओ पक्षी सबके बहुत हद तक ज्ञानके बोध रहै छै। अहाँ जते पशु पक्षी देखबै तऽ ओकरा ज्ञानके बोध रहै छै। तऽ हुनकर जहन हिरणके समय पूर्ण भऽ गेलनि, जहन हुनकर मृत्यु भऽ गेलनि, फेर ओ मनुष्य रूपमे भऽ गेलखिन। मनुष्य रूपमे भऽ गेलखिन तऽ एक समय भरत रहलखिन, दोसर समयमे हिरण रहलखिन, तेसर समय हुनकर फेर जे जन्म भेलनि तऽ एगो ब्राह्मण कुलमे जन्म भेलनि आओर ओ चारि भाय छलखिन हेँ। तऽ चारि भायमे तीन भाय खूब काज करैत रहै छलखिन हेँ सब इम्हरसँ उम्हर, आ ई जे बच्चेसँ रहलखिन छोट तऽ हिनका काज ताज करऽमे नहि मोन लागै छलनि हेँ, सिर्फ पूजा करऽमे मोन लागैत रहै छलनि हेँ। तऽ ई अपन पूजे करैत रहै छलथि हेँ। एहि प्रकारसँ हिनकर सब काज करैत चलैत रहै छलनि हेँ। तऽ हिनकासँ सब भाय सब क्रोधित रहै छलथि जे देखू हम ई काज कऽ रहल छी, हम ई काज कऽ रहल छी आओर ई जे अछि से नहि कोनो काज करैए। तऽ इहो जन्ममे हुनकर नाम भरत पड़लनि। तऽ हुनकर बाबूजी नाम भरत रखने छलखिन हेँ। एक जन्ममे भरत, दोसर जन्ममे हिरण, तेसर जन्ममे फेर भरत नाम रखलखिन। तऽ हिनका पूर्वो जन्मके ज्ञान छलनि हेँ जे हम भरत नामके आदमी छलहुँ हेँ, पूजा पाठ केलहुँ, लेकिन हिरणके चक्करमे फेर हम हिरण बनि गेलहुँ। फेर आब एहि जन्ममे हम एहन कोनो काज नहि करब जे हमरासँ गलती हुए, हम एकदम वैकुण्ठ धाम जायब। ई मोने मोने इएह अथी करै छलथि हँ। आ हिनका बच्चेसँ सभ चीजके ज्ञान छलनि हेँ। तऽ बच्चा जे रहलखिन ने तऽ ई अपन किछु बजबे नहि केलखिन जे हम नहि बाजब, नहि केओ किछु हमरा कहत। बौक भऽ गेलखिन, बौक भऽ गेलखिन। हिनका जे बाबूजी कहै छलनि हेँ कनि हमरा एक गिलास पानि दऽ दे, कनि खेतपर जा कऽ देखी, ईसभ तऽ कऽ दै छलखिन हेँ, लेकिन ओ बजै नहि छलखिन हेँ। तऽ हुनका बाबूजीके माँके हुनका दया लागै छलनि हेँ जे हमर ई बेटा गाय अछि, कतेक सज्जन अछि, एकरा कोनो तरहके ई नहि छै। तऽ ओ अपन तीनू बेटा काज करैत रहै छलखिन हेँ, तऽ ओ हुनका छोड़ि दै छलखिन हेँ। लेकिन भाय सभमे जहन कम्पटिशन भेलै जे हम खेतपर जा रहल छी, हम घरमे काज करै छी, हम दोकानमे काज करै छी, आओर ई भरत जे अछि से बैसल खाना खाइए, एकरा तू सभ बैसले खाना दै छिही, तऽ माय बाबूजीके मजबूरीमे हुनका कहल गेलनि कि नहि, हिनका खाना अहाँ जे दऽ रहल छियै से हिनकासँ किछु काज कराबऽ पड़त। तहन माँ बाबूजी कहलखिन अहाँके तऽ कोनो काज नहि कयल हैत, एक काज करू, अहाँ खेत परमे चलि जाउ। ओ खेत परमे गेलथि, ओ जते मकइ दाना, धान, गेहूँ किछो रहै छलैए तऽ ओ चिड़िया सब खाइत रहै छलैए। तऽ ओहि दऽ कऽ जते बाट बटोही जाइत रहै छलैए तऽ सब कहै छलैए कि देखियौ, ई भरतके दऽ देलखिन हँ ओगरैके लेल खेत, ई तऽ सभटा चिड़िये खा रहल छै। तऽ बाट बटोही कहै छलखिन हँ जे अहाँ एकरा मारै किए नहि छियै, मारियौ ओहि चिड़ियाके। तऽ कहै छलखिन, तहन एके बेर ओ कहलखिन, राम जी की चिड़िया राम जी का खेत, खाओ रे चिड़िया भरि भरि पेट। इएह बात कहलखिन। तऽ हिनका नहि देखलखिन केओ बाजैत। फेर ओहि दऽ कऽ फेर आदमी सब गेलै, तहन फेर कहै छै देखू, अहाँके चिड़िया खाना खा रहल अछि, अहाँके भाय सब बाबूजी सब डँटता जे सब दाना खा लेलक, सब धान सब खा लेलक, सब किछु खा लेलक। फेर ओ वएह बात केलकै, राम जी की चिड़िया राम जी का खेत, खाओ रे चिड़िया भरि भरि पेट। फेर एगो आदमी हुनका सुनि लेलकनि जे किछु बाजि रहल छै। तऽ बौक छलै तऽ किछु बाजि रहल छै। कहलखिन बाजू तऽ, बाजू तऽ। की तऽ नहि, हम किछु नहि बाजै छी, नहि बाजै छी। चलि गेल। जहन ओ चलि गेलखिन तऽ फेर ओ चिड़िया सबके छोड़ि देलखिन खाइके लेल, आरामसँ खा लेलखिन। फेर हुनका भाय सब बाबूजी सब कहलखिन आब तू खेतो पर नहि जो, तू खेत पर जाइए कऽ की करबै, तोहर तऽ ई सभटा खा लेलकै, जते धान छलै, गेहूँ छलै, अनाज छलै, मकइ छलै, सभटा तऽ चिड़िये खा, तू की करबनि जाकऽ। तऽ हुनका भाय सब बाबूजी सब घरसँ निकालि देलखिन। निकलि गेलथि ओ अपन, चल भाय। हुनका कोनो गमे नहि छलनि हेँ, केओ खाइ लए दऽ, केओ नहि दऽ, कोनो हुनका मतलबे नहि छलनि। हुनका बस एतबे मतलब छलनि हेँ जे हमरासँ कोनो पाप नहि भऽ जाय, हमरासँ कोनो गलत काज नहि भऽ जाय। ओ एहि मसलापर रहै छलथि हेँ भरत जी। जखन तखन ओ अपन सोचेमे रहै छलथि हेँ जे कोन उपाय करू जे भगवान हमरा जल्दी छुटकारा देता आ मृत्यु देता। तऽ ओहोसँ हुनका कोनो अथी नहि रहलनि, तऽ निकलि गेलथि ने। तऽ एकटा राजा जाइ छलैए आओर राजा पालकी परमे बैसल छलैए, तऽ सभ ओ राजाके लऽ जा रहल छलैए। तऽ एगो आदमी जे छलैए तऽ साधु सन्त कहलकै ई आदमी एतेक हट्ठा कट्ठा लम्बा चौड़ा अछि, एकरा दही, ई सब नहि सम्हरै छै, बाँस एकरा दही, लऽ जेतै राजाके। ओ राजाके की लऽ जायत? बाँस जहने ओकरा कन्धा परमे देलकै, पालकी हिलऽ लगलै। ओ नीचाँमे तकै छलखिन हेँ, चुट्टी तऽ नहि छै एतऽ, दीवार तऽ नहि छै एतऽ, ई नहि छै। बस पएरके कखनो एतऽ, पएरके कखनो एतऽ, मतलब एक जगह पएर रखबे नहि करै छलखिन हेँ। डगमग डगमग करै छलनि हेँ जे हमरासँ चुट्टी नहि मरि जायत, दीवार नहि मरि जायत। एहि प्रकारसँ ओ करैत रहै छलखिन हेँ। तहन एगो साधु देखलकै, कहलकै कि ना, एकरा बहुत ही धार्मिक अछि आ बहुत ज्ञान अछि, ई चुट्टीके ताकि रहल अछि जे चुट्टी एकरा पएरसँ तऽ नहि दबा जायत। तहन कहलखिन कि हिनका अहाँ सब छोड़ि दियौन। तऽ गुरुजी एगो सन्त छलखिन हेँ, हुनका हाथ पकड़ि लेलखिन, ओ अपना पास राखऽ लगलखिन। तहन ओ अपना आध्यात्मिक ज्ञानसँ देखलखिन, देखलखिन कि जे ई तऽ बहुत धार्मिक आओर ज्ञानवला बात बजै छथि। तऽ ओ अपन हुनका गुरु बना देलखिन। फेर ओ गुरुजीके सेवा करऽ लगलखिन, गुरुजीके आश्रममे रहऽ लगलखिन। खाना पीना, लेकिन बजै नहि छलखिन हेँ। लेकिन गुरुजी समझि लेलखिन जे ई ज्ञानी आदमी छथि आ हिनका सब जन्मके ज्ञानके बात याद छनि। बस ओ अपन की केलथि, हुनके सेवामे लागल रहलथि, भगवानके सेवामे लागल रहलथि। बस राम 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 राम, सिया राम सिया राम सिया राम सिया राम करैत रहै छलथि हेँ। 24 घण्टा हुनकर जीवा अपन सिया राम सिया राम सिया राम सिया राम रहैत रहै छलखिन हेँ। तऽ एक समय भेलनि, तहन हुनकर मृत्यु भऽ गेलनि। तहन ओ वैकुण्ठ धाम चलि गेलथि आर ओ फेर ओ अपन भगवानके सेवामे लागि गेलथि। तऽ भरतेके नामसँ ई देशमे जे अछि से भारत पड़ल। ई अपन सबके देशके नाम जे एतेक धार्मिक छलथि हेँ, एतेक साधु महात्मा छलथि हेँ, भारत पड़ि गेल भरतेके नामसँ। अगर अहाँ सबके ई कथा नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब। जय मिथिला, जय मैथिली। ई चैनल पर एनाहिए पुरान कथा और बहुत सारा सीख देबे वाला कथा और मनोरंजन कथा एवं भगवानो के कथा आएत। त आहां सब एहने कथा सुनक खातिर मैथिली में सब्सक्राइब क सके छिये। जय मिथिला, जय मैथिली।